नमस्ते नमस्कार साथी सब, फिर से स्वागत है हमारा YouTube channel and another social media account पर। साथ सब आइ बता दू, आइ हम सब तो साथी सब आइ बता दू, हम सब ट्रिप कैले छी जनकपुर के, कियाकि है ना आइ बियाह पंचमी है, तो हम सब जा रहल छी देखे। तो देखब कि है ना रास्ता पर की की होते आ बियाह पंचमी के पूरे दृश्य जहाँ तक देखावे सकब अहाँ सबके बेस्ट बेस्ट चीज और ठाव पैलेस और फंक्शन सब देखाब। तो हमरा साथ है ना शुरू से अंत तक जुड़ल रहो। जय श्री राम। नमस्ते साथी सब, अभी है ना हम सब प्रवेश कर लेने छी और ई फर्स्ट गाँव आ गेल मोतहरी से बसबिटी गाँव हब जनकपुर उप महानगर पालिका के फर्स्ट गाँव। करीब 3 बजे हम सब है ना बसबिटी मंदिर तक आयल छी और देखब छी अपने सबके नजारा। दोनों भाई छी, दोनों पार्टनर। अभी हम सब आ गेली भमरपुरा चौक पे। देखिए जाम लाग गेल बा, स्टार्टिंग में जाम लाग गेल। तो गाय जी देखू भमरपुरा चौक के लोकेशन। एगो मामा हवा आइब हमर पार्टनर के रूम में आयल थी सामान धरे, मगर एगो पार्किंग करे वाला नहीं, तो आप दोसर ठाम जाए पड़ल ना दिया। तो चलो दोसर ठाम चले छी बुझाइए। और ये देखो रामानंद चौक के पहचान, ठीक है, ये अब पिलर सही से बुझाइए पहचान। अब ये तो पब्लिक सब आए ना, सब ये तो है ना जाम लाग गेल, ट्रैफिक सब जा रहल बस है ना, फिर भी जाम में लाग चलो रे। अगाडि ट्रैफिक सब अब चल आइ चल। दो भाई बाहर बल्ल बल्ल एहि पार आ गेलै। बाप रे, देखियौ कते भीड़ हो आदमी सबके पार करे के लेल। जय सियाराम। अरे दे दिया, अभी स्टिक में लगा दे। अरे बस साइड में देख सकी थी कते भीड़ है। नमस्ते साथी सब, है ना अभी हम रामानंद चौक के अब एंट्री करै छी बरबीघा जाए वाला बाटो में। लाइट आने तो इसमें यात्रीगण कृपया ध्यान दे, न तो वरना पैसा वैसा चोरा लेगा, चोरा लोग। चल चल ना आगे। चलो चलिए चलिए साइड हो। ई कथी बाली, हम कहले कुछ और है, ई तो नाश्ता पसंद है। ए छत पर से आदमी सब देखी देखी तो देखी ई सब आदमी सब है ना देख के जा रहा है। मनिया के ला दे रील वील में हम सब आ जा। चल यहाँ में फास्ट है ऐसा नहीं देख सके छी है ना, ई सब देख के जा रहल बा जनता सब की हम सब अभी लेट से जाइए रहल छी, लेट हब मने में। देखिए एगो एगो कौन सब लेके आ रहल है आदमी सब नारा लगा के। देखिए, जय जय सिया राम, जय सिया राम, जय सिया राम। देखिए, पुलिस पुलिस जो है ना सजा के जा रहा है। जय सिया राम दादू। बाप रे, का बाजे हम। दो यार धक्को दे, सब देख के जा वाली गोला। बजाई कर। रात में गैंग सब जाए के हो। वही साइड बन जेबी ना, वही साइड। आंटी सब जो है ले ले। नहीं नहीं, वो बात सही पकड़ के जा रहा है रहती ना ग्रुप होगा नहीं। देखिए एगो ग्रुप और देखिए आ रहा है ट्रैक्टर पर। जय सिया राम के नारा लगा के। जय सिया राम। चलो चलो चलो, हाँ जय जय टाइटू सेंटर। जय सिया राम, जय सिया राम, जय शंभू। वाह वाह, डेंजर आदमी सब। ए, छत पर देखिए एक नजर। जय जय सियाराम। साथी सब, हम सब है ना बरबीघा तक पहुंचे वाला थी। पहला बरबीघा में शायद है ना जानकी जी के डोला आयल हवन, तो वह देखे के लिए जा रहे हैं। बनल रहो सुरक्षण पे। रे नहीं छोड़िए, देखिए हमरा स्टिक स्टिक देखिए जी, कभी भी हरा कुछ है। ले वहाँ वहाँ भीड़ भड़कम वाला एरिया। रात पकड़े साढ़े बहुत तब बुझ जाए, खोजे में 1-2 घंटा लग जाता है। देखिए खचा खचा आदमी भरल, बाप रे बाप। देख सके छी कते भीड़ हवा, आदमी सब एने जा रहल है ट्रैक्टर पर। कौन दने जाएगी? कौन दने? देखिए जाम लग गया, बाप रे। अरे वहां से तू आवे तो मत बता। चश्मा के मतलब हम अगला बात की चश्मा फिर से गले मकर वाला मकान में ना पूरी टाइम में ये भान से ओ मारे ओ घंटा में हुआ ना ओ भैया। चलो ए काम में फंस गए, बाप रे बाप। सात से चलो पैसा दे चलो बड़ा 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 दादू बड़ी जान फंस गई आरो मैं हो गया। जाओ जाओ। बाहर बाप बॉय तो जाम लागे बॉय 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 हमारी के जाम इनका चलो। चप्पल वाला के कोई बात बढ़िया से पूरे देह गरमा गेल। या तो है आभी वाला जाय वाला एक राम राम भाई तो फंस गेल। ये ऐसा जाए वाला तब जाऊँ भाई, ना तो ना जाऊँ हम भाई। कहेंगे रगम रग करवा दे। मिलना अनुभव बस ओते भीड़ में वही 63 साल से बांग में कुछ भेलै। साथ सब है ना अभी बड़ी भीड़ में वाली फंस गेल बाहर से सोचे धकेल देलक आदमी सब अब पुल से धकेल देलक। काहे रे भाई झोला यार चल चल झोला देख ले लो भाई बात खत्म। तो तू जहाँ कहबे तहाँ हम चलबू चल। पहले है ना डोला देखे चल। कहाँ से है ना पहले वाह वाह डोला डोला देखा चल। भीड़ है ना खत्म भए गेल ज्यादा भीड़ ना हो चला गए ना आदमी सब निकल वाली बस देखबा में छै की जहाँ तहाँ आदमी सब आए बृहत्तर के शिविर से अगाड़ी शिविर के अगाड़ी में आओ, भीतर के बाहर आ जाओ, थोड़ा बाहर में आओ। ओहो जहाँ तहाँ एक बेर जे है ना अपने सब गए ना डोला तब ले चले जी जानकी जी के डोला तब। चलू देखाबी की भोला के की की दृश्य चल वही से चल तो हे आ जाबे तो चल ना। जय श्री राम, जय श्री राम। अपने सबके देखाबी छी की दृश्य हवा डोला अभी आयल रहल और देखू यहाँ के दृश्य सब। चलू चलू देखाबी छी की दृश्य है। राम सीता जी बनल एगो देखी। जय श्री राम। और ठाम देखल छी चल। अपना अपना एरिया से ना डेकोरेशन डोला लेके। चलू सबसे चीज देखाबे छी। राम सीता बनल। जय श्री राम। आ पाछा आ रहल बा। काले हम अपने सबके देखाबे छी एक सुंदर सा दृश्य। चलू एगो और सीन देखाबे छी की। चलू एगो और सीन देखाबे छी ई भोले बाबा के। वाह कते मस्त डेकोरेशन करी। ई दृश्य कहू ना देख सकब। ई दृश्य मात्र है ना मिथिलांचल एरिया में जनकपुर में मात्र देख सकब। और हम तो मिथिलांचल से छी। अब अपने सबके देखाई रहल छी है ना यहाँ के कार्यक्रम सब। जय जय श्री राम। एगो ट्रॉली और बाबा। ई लास्ट ट्रॉली बुझाय। हाँ देख सके छी आदमी सब कते है। बाप रे बाप, आदमी तो अभी खाली भइल ना। ओहि में कथी बुझाय ओहि में? देखो ये कैंप कथी के हो? श्री नेपाली सेना द्वारा संचालित बृहद निःशुल्क स्वास्थ्य शिविर। आर बाप नेपाल आर्मी द्वारा एते बड़का कैंप लागल हन और स्वास्थ्य शिविर बनायल गेल। ई साल डिफरेंट कैल हन ना। ये देख लो हमारा नेपाल के आर्मी सबके दृश्य, कुछ कुछ आर्मी सबके दृश्य एहिमे कथी? श्री राम जी के झंडा। यसमा के छ सर? के छ यसमा? स्वास्थ्य शिविर। ए बाप रे, तो साथी सब हम सब आ गेल छी उत्तरबारी साइड में बलबिगवा के और एम्हर के दृश्य देखल छी कुछ ये एहि तरीका से अब। अब एम्हर से ज्यादा बोलब तऽ कथी कहू, ज्यादा न मानू। अपने सब देख सकै छी केहन दृश्य है। अरे तो अभी है ना भीड़ कम हो गया कि आदमी सब देख के बाहर हो गया, आदमी सब निकल गया। एम्हर कथी के कैंप लागल? ए एम्हर कथी है? ए दोस्त बाप रे, एम्हर एम्हर ताकू ना, ये हमारा पार्टनर मिल गया है, चल ना घूमे। क्या बना मिस्टर आरजे कुमार, ले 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 बाहर खोजी ना तो ना एगो कथी एगो मंडप लिखा बनल पुलिस के जाइए ना ना तो रुक देखो, अहाँ सब देखब छी एगो चीज। देखी साथी सब है ना, एक ठाम एगो भोजनालय लाग रहल हो, फ्री सेवा, ये आदमी सब खाए वाला जा रहल है लाइन में। ठीक है ठीक है ठीक है। देखियो धर्म के काज में आदमी सब फ्री सेवा दे रहल है, खाना खुआ रहल है। एगो दुकानो है फिर भी है ना कोनो कोनो व्यक्ति सब खाना खिया रहल है फ्री में। अरे छूट जेबे, आ जल्दी। देखो एम्हर की एम्हर एगो पंडाल देखो, एतो के देव श्री सीताराम देव अपने अवसर में जगदम्बा जान टेंट बनाए देवे। उठो ना। तू ही सब चले। सूरी भाई ई सूरी भाई आई तेली समाज द्वारा टेंट बनल। ई एगो व्यक्ति द्वारा जे तेली समाज द्वारा कल्याण द्वारा है ना बनल हब। ई पर्सनली कोई गोरा बनैले हब की बांस के लेल। चलिए चलिए। देखिए हम मोतिहारी पे के आदमी सब आयल। देखिए भाई ना जे व्यक्ति सब हेरायल अनाउंस करा देखिए जी हेरायल आदमी सबके खोज रहा है। हाथ धोले ले पानी है। बारह बीघा मैदान में अपने सब हेरायल से जा जाओ। भाई एहिमे हम ढुकबौ, चलबे चल कनिका देर। देखिए एगो और पंडाल या बड़का, एमे बुझाय प्रोग्राम उग्राम चलि रहल। रे बौआ, अरे कहाँ से हेरा गेलै रे? चल ना रे, आबै छी कनिका। हाँ देखिए जहाँ तहाँ आदमी सब, बाप रे बाप, सब तो भरल हवा आदमी सब। देखिए एगो इहो बड़का टेंट हबो और एने कुछ कार्यक्रम चले वाला बा। चलू उमर ले चली छी अपने सब। किसान सब एक ठाम ले चली छी अपने सब के की यहाँ कथी हो रहल। देखब छी की की हो रहल। राम सीताराम जी, जय सियाराम। ई लग ओ दाजू पैसा समाइए। जय सियाराम। सब तर आदमी है ना भरल है, बाप रे बाप। खावे ना है तो जहाँ तहाँ है ना टेंट गिरा लेन। चल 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 चलो उतर आई गेट में। आ इधर निकल रहे हैं। बाप रे बाप, आदमी हेरा जाए तो एगो खोजे में टाइम लगी ना। जेने तोहर आदमी हेरा गेलो, एगो पार्टनर हेरा गेलै तो एकरा खोजे में टाइम लगी ना। कतऽ कॉलेज के पार्टनर है? कॉलेज के पार्टनर की स्कूल के? देखिए एकर है ना कॉलेज के पार्टनर हेरा गेलै तो जाइ छी ओकरे खोजे। ठीक है धनिया देबे वह तो चल आप फोटो उटो खींच दिए। देखिए एगो चीज देखब, देखी बच्चा सबके खिलौना। 12 बीघा में केंद्रीय कल्याण समाज में पंडाल से मस्त लगता। वो भाग रे राजू ने तो वो हेरा गेलिए हो आ गेलिए। ही नेपाल के हम देखब जे भाई ले हमनी के नेपाल के। हमके दाल प्रशासन के फुल व्यवस्था ना व्यवस्था है ना डेंजर प्रशासन के जी पूरे कैंपे बनल प्रशासन के। तो साथ सब है ना सबसे उत्तर राइट साइड में आयल। और देखिए यहाँ फोर भेल है मगर यहाँ आंटी ने बहायल रहल है। सब सफाई हो पड़ल, खाली फोहरे कैला से न होली की सब सफाई हो पड़ल ना बउआ। देखिए ये मोबाइल लॉन्च कर वाला है। देखिए उत्तरवारी साइड में सबसे बड़ी बात है उत्तरवारी साइड। खोज खोज आदमी। कुछ देखा यहाँ सब देखो कि कथी शंकर जी बुझाई था। वाह जय श्री राम जय भोले शंकर। भीतर कहलू कि बाहर चले चले श्री संकट मोचन मंदिर। और सबसे उत्तरवारी पूर्वारी और उत्तरवारी कौन को आगे थी हम तो बलबिगवा के। देखियो सब गेट से है ना भीड़ हो। किधर है तू? नहीं भेटने वाला है तुम्हारा आदमी। देखियो अबे है ना। हेलो, पेशाबो करे वाला व्यवस्था बनायल गेल हबा, नॉर्मल टॉयलेट। नमस्ते हे सखी, हे 5 गोरा दूल्हा के तनिका परिछन कर लिहा दुआर के, है ना? भैया है। बस 7 गोरा बा, 10 गोरा ना आई है। आ कुछ भेटो सब भैया, ये सुना ना हो दुल्हा के साली। हे नहीं, हे सुना ना हो। आ, लाज लागै छै। आ, एगो दुल्हा के साली हमारी बहन है। आ दुल्हा के सधर के दी। हे दुल्हा के सधर। अरे कोई खन के खाने अन्न दैया उहे, अरे अलग ना नमस्ते साथी सब, अभी हम आए गए रामानंद चौक पे मनोज नाश्ता एंड खाना पसल में। देखिए अते आदमी सब है ना आए खाना खाए के लेल, और ये अब खाना है 120 रुपया पर आई। दादू सब गड़गड़ खा रहा है। देखिए कते भीड़ की आई, एको गो ठाव न खाली। अब खाए पड़ले की खाए पड़ली, अब देख खाना से खाए पड़ली। ठीक है ठाक है, चटनी हो, भुजिया, तरकारी, साग, दाल भात, आप भोजन कर सकते हैं। जे बियाह होइत रहे ना, देखिए यार, ई बड़ी विचित्र दृश्य हबो। ये आदमी तो है ना बीच के पहिरा पर घाव बना के सुत रहल बाय। जय श्री राम। रात सब अभी 9 बज गेलो, 9 बजे हम यहाँ थी। देखो अभी तो कहाँ थी हम। देख सकै छी कते भीड़। कहाँ छी हम? मधेश प्रदेश के अस्पताल लग, सरकारी अस्पताल। हमरा कुछ नहीं चाहिए, एगो एहन चीता ठीका एगो दूगो भेट जाए तो हम कहत। राम जी का काम करे पड़त दादू। राम के काम कर भी, हम तो धनुष तोड़ देबो। ना रुको रुको, एने ए देख, फसल खोजे छै। देख सकै छी साथ में कते रौनक है कि रात भऽ गेल, रात बुझेबे ने करी। आदमी सब सोचे छुट्टी दिखा सही। हाँ, गैंग सब सोचे जा हम दाएं। आ रहल छी, आ रहल छी। के आयो? भौजी, भौजी मिल जाता। दादू के भौजी हरा गेलो। ओ बीचे में तो सब अभी हम सब मालवा के साइड में छी, और पोखरी के साइड में। अब तनिके देर में है ना जानकी जी के गेट तक जाए वाला छी। चलू आगे के देर से देखो। ओ बजे न, बजे न भौजी वाला। तो हमें तो इसके बज रहा है। तो साहब सब वही चौक पर ज्यादा भीड़ होगा के लाइन और बढ़िया बस जानकी जी के मंदिर। जते आदमी जा रहल हो देखे तेते आदमी आई हो। और ये में हम ना आइल रहली की अगाड़ी है ना बिगड़े तक रह गेल, अभी जा रहल। देखिए पूरे स्ट्रीट है ना भर गेल। देखो पंडाल आ गए। पूरे पैक ये वहाँ देखा रहल बा जानकी जी के मंदिर और अंगिरा लेजर लाइट लागल बा। पूरे कैप्चर भेल बा। फोटो में हो अभी। चले छी मंदिर के दृश्य दिशा देखावे। जय श्री राम, जय श्री राम। प्रसाद सब ये है वो गाड़ी के राम जानकी मंदिर के, जानकी मंदिर के। और ये हवा मालवा के दृश्य, ये मेन गेट। और अभी है ना गेट लॉक बजाए तो देना। केना जाए वाला आयो पूरे प्रशासन खबर है कौन। प्रसाद सब अभी हम आए थे तो गाड़ी के जानकी मंदिर के नजदीक। और एमर से ना ब्लॉक भग लगा प्रशासन न जाए दे कि केकरो न जाए दे। हमें प्रोग्राम दिन तक चल रहा मारवा खुलल हो मारवा। ये मारवा की गेट हो भाई वो आइले तब देख। चलिए ना। देखिए अच्छा लगे लाइट आई। पहले चली थी कि वही कतारी थे गेट में ढूके के एंट्री करने की कोशिश करती वो बारी साइड से जानकी मंदिर के प्रांगण में। चौरी चिकन का है ना वो बारी साइड से मंदिर में ढुके के कोशिश करी। देखब छी कि पुरबारी गेट पर हम सब आ गेली और यहाँ के दृश्य देखब छी कते भीड़ हो जा होइए कि नहीं सेहो ठेकान नहीं। अभी हम सब पुरबारी गेट पर आए, जानकी मंदिर। देखियो अइबा के नजारा छै। और देखियो ई हो पुरबारी गेट। ओ दादो उल्टा चले लियो। एक साल पहले भी बुझाइ छै नॉर्मली छै गेट में। देखियो कते भीड़। विवेक चला बुझलो। आप देखल छै अपने सबके है ने जानकी मंदिर के दृश्य। जय जानकी मैया की जय। ये उल्टा साइड हवा ना, उम्हर से लाइट हवा तो उम्हर के बैक कैमरा से ठीक लागत। कैमरा निकाले के ठाव नहीं। चलो बैक कैमरा से जानकी माता के मंदिर देखा रहल छी। ई देखो ई सुंदर सा दृश्य जानकी माता के मंदिर के बीच। बाल धकेल देलक हो आदमी। के ना ढकली हो भाई हो, फिर से चला ना हो, कमजोर आदमी सबके मार देबा। सब तक डेकोरेशन फैल गेल। चलू आगे देखब छी कार्यक्रम भए रहल छै, एम्हर चलै छी। देख सकै छी कते भीड़ है की मोबाइलो धरे के ठाव नहीं। से देखा दै छै जानकी मंदिर। एहन कुछ दृश्य है, वाह। सीताराम सीताराम जय। देखिए भगवान के है ना शादी भेल रहलै, कार्यक्रम भेल। हे बे। जय सियाराम। के ना आदमी जाम भऽ गेलै आदमी के जाम। कते आदमी, बाप रे बाप, एको ठाव न खाली है जानकी मंदिर के प्रांगण। शादी भऽ गेलै। जय सियाराम। कुछ कहने माता बन विवाह भऽ गेल हो आदमी सबके भऽ गेल। 10 बाजल होते, 10 बाजे वाला है। जय सियाराम। जय जय। हम लोग आज जय सिया राम। मंच खाली करिए, मंच खाली करो भैया। यही होगा, यही होगा। ज्यादा स्टैंडर्ड बनोगे, यही होगा, यही होगा। अभी और बाकी है। हाँ, अभी बनोगे तो सबको स्टेज चाहिए। सब स्टेज खाली करो। ए, कल यहाँ ये कौन होगा, इसमें राम कलेवा होगा, बाकी है इस मंच में। कल राम कलेवा होगा। मंच को भैया कैसा है वैसे देख दो, कोई फूल वूल नहीं तोड़ेगा। ए, फूल नहीं तोड़। अभी है ना प्रोग्राम खत्म रहेगा और देखिए कते आदमी सब जानकी मंदिर के प्रांगण में अब ले ले हम दादी मन जा लो जा जा जा। दूर जा। एमे न जाए वाला तो केनो जब यहाँ जाए वाला कहाँ है? अब खत्म हो गेल प्रोग्राम, जा वहाँ जा। ताली तो बजाइए। पागल आदमी सब बोल जो ओमे घुसे जाए। खत्म हो गई तो तो खत्म हो गई तब वाला तो हम कहाँ आते हैं? चिलमिल लागल है हमारा गाड़ी, दोसर आदमी चली। चिलमिल आवे वाला खत्म हो गई। ओ भाई, हमारा गाड़ी ऐसे कि दोसर वाला अरे जा। तू ना बात बुझी था ना जे बाजल। हमरा की पता कि तू थोड़ा पता ना मालूम चल गलो कि अभी अली चिलमिल लगावे। एको गो ठाव न खाली ना भरल है पूरा गांव। जनकपुर के प्रांगण में सत्तर जन भरल है। जय जानकी माता की। खत्म भऽ गेल आब। तो नमस्ते साथ सब है ना, अभी हम जानकी मंदिर में एंट्री कर जाए छी। केला है ना अभी कूद कूदल हवा गेल, ताहि के लेल है ना अभी हम जा रहल छी। जय जानकी मैया की जय। चलू तो चली छी जानकी मंदिर में। चल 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 चल। जय सिया राम, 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 जय सिया राम। सारी सब देखावे जा रहल छी। देख सकै छी अभी कते भीड़ आयल हन और अभी गेट खुजलो जानकी मंदिर, सब आदमी सब है दर्शन करे के लेल आयल हन। देख सकै छी कते भीड़ आयल। जय सिया राम, जय सिया राम। देखिए 70 आदमी हवन एकदम 70 आदमी सब भरे गेल। जय सिया। देखिए एक एक छाव में खाली है। जानकी मंदिर के दृश्य। जय सिया राम। सब फ्रंट कैमरा से दिखा रहल छियै। जय सिया राम, जय सिया राम। चलो मंदिर में ले चले। जो ना दीजिएगा नीचे जो नीचे दीजिएगा आदमी को। दोसर साल आयल रही ना तेसर साल तो गेट के मंदिर के गेट है ना बंद भ गेल रहे, मगर ई साल है ना सवेरे आयल छी कुछ मंदिर में तो है ना अभी गेट खुलल है। और भीतरी है ना कैमरा ना अब चलावे के ला, एहि के लेल अइबने से अहाँ सब माता रानी के दर्शन करू। जय जानकी मैया की जय। देखी मायरो लगे आदमी सबके ज्यादा ओहिमे खतरे ना। नमस्ते साथी सब, है ना अभी हम जा रहल छी ऊपर छत पे, यहाँ से टिकट लेवे पड़े। जेकर प्राइस जब नेपाली रुपया 15, 10 रुपया 12, नेपाली 15 रुपया नेपाली दे के जाए पड़े। चलो देखी छी मोबाइल चलावे दे कि नहीं। भैया भैया आयो मोबाइल लेके जा सके। कहाँ से टिकट से लाइन लागे पर ना। मोबाइल चला सकी भीतरी वीडियो नहीं कर सकते हो। नमस्ते साथी सब, है ना अभी हम सब आ गए म्यूजियम में। म्यूजियम के दृश्य सब दिखाबै। जय श्री राम। और कौन दे रहे? देखियो एगो कथी कथी बिकाई। एगो और म्यूजियम में जा रहल छी। और दृश्य देखल छी जानकी मंदिर के। धनुष महायज्ञ सब चलि गेलै और एक ठाम और श्री सीता राम विवाह। अभी उतर बारी काट के दृश्य है जानकी मंदिर के। देखिए कते पब्लिक सब है की। एना देखिए छत पर आदमी सब कुत्ती दिखा सकते हैं। दादी छोड़ दियो, छोड़ दो छोड़ दो छोड़ दो। जय श्री राम, जय श्री राम। देखियो आदमी ज्यादा धार्मिक पुस्तकालय। निकले वाला था। चलिए चलिए दुगो दुगो है ना। देखियो कते पब्लिक सब, कते पब्लिक सब आयल हो। देखियो पूरे छत भर गेल। 15 रुपया के टिकट के दर से देखियो पूरे छत भर गेल हो। जानकी माता के मंदिर के छत पे पब्लिक सब हो। अपन माइक है ना, बैटरी लो हो गेल ताहि के लेल है मुँह से बाजि रहल। देखियो केहन केहन दृश्य है। यहाँ देखियो कथी कथी हो, इंडिया है। हाँ इंडा इंडा गुफा। अरे दो इंडिया देखे दियो हम। बाप रे बाप इंडिया है। जय श्री राम इंडिया है। बाप आगे दाओ और ई बाघ हो तो बारिश साइड के गेट। तो नमस्ते साथी सब, देखा सकी छी अपने सबके बीच में देखावे जा रहा छी जानकी माता के मंदिर ऊपर छत पर से उतरबारी साइड से हम सब आ गेल छी और एहि से देखबी छी कते पब्लिक सब देखियो आबि रहल है और आदमी सब जा रहल है। देखियो केना चुट्टी जिका ससरी की। एहन दृश्य है ना सब गोरा नहीं देखाय छै, हम देखा रहल छी। देखो जूमिंग कर। और एमहर है ना कुछ आदमी सब सुतलो अब, बाहर बाहर के आदमी सब। देखिए पूरे छत भर गए। वही साइड के छत पर न आवे पब्लिक सब, वही साइड के, वही साइड के उत्तरवारी पूर्वारी साइड के छत पर मात्र पब्लिक सब। अरे यार चप्पले पहन के आ गए, न जाए दे ना। यही गेट पर है ना, पूर्वारी साइड न जाए दे। और पब्लिक सब चल गए कि कई लागी आदमी सब जाए लगे मेन पर। ए बाबा असगर काफी है, ना जाए दे तो, ना जाए दे तो बाबा काफी हो। देखियो जा रहा जबरदस्ती बुझाए आदमी सब, न जाए दे यार। चलो तू मार हो गलो। मार मार हो गलो बाप, बाबाजी मार रहा है। देखिए विवाद की और कता आदमी सब चल गए की और आदमी एमर के आदमी सबके जाई न दे कि पब्लिक सब मायने न हो न धर। बोलन छो बाबा ले साथी सब है ना पुरबारी छत पर से जानकी जी के मंदिर अभी दादी सब अपने सबके देखावे जा रहल छी जानकी मंदिर के आंगना, जे बड़का आंगना अवश्य। अमित यादव शादी यहाँ के सोनू दोस्त बोल रहे हैं मंदिर में। राजू कुमार कन्या लवाना से जल्दी आप के बाद पहुंच जाएंगे। Brother brother take a selfie. के हराल के छियै स्टेज पर पास आबि जाओ, सब एतहिये मिल जायब। जे जे आयल छियै स्टेज पर आबि जाओ। हेलो सुशीला देवी, धनंजय कमाई ऐसे कमा कहीं कहाँ पर है? जैसे कमा रहे थे ए भूसा कमा रहे थे मरवा के पास। बाबू मुखिया यहाँ आपके सामने दो बच्चा है, आपके देश का आप साथ अभी काम करेंगे। हम सब लोग बोल रहा है, आप किसी को खोजेंगे वो जो है आप चला ना, अरे मरबा में चला ना, मरबा से सब तरफ घुमा लो। देखिए माहौल के तो डेंजर, बाप रे बाप। कुत्ती जी का सबसे भी आदमी। जय श्री राम। निकाल के होना फिर हम उसको लगा पूरा देखो देखो। लाइट जमा नमस्ते साथी सब, अभी हम जानकी मंदिर पर छी। देखल छी यहाँ के दृश्य। एमे भऽ गेल जानकी मंदिर और एमे टेंट हवा बनल। और ओहि भीतर भीतर आदमी सब सुतल हवे। अब उम्हर तो सुतले हवे और ये मस्त सुतल हवे। देखिए एम्हर सुतल हवे व्यक्ति सब, एम्हर सुतल हवे, एम्हर और उम्हर सुतल हवे तो टेंट में ही और आदमी। और एम्हर है ना खुला आसमान है, पूरे खुला आसमान है। अकेला पब्लिक एते है केते के टेंट में राख सके। और जे एते आदमी टेंट में अमाइल हवा से टेंट में हवा ना तो बाद बाकी बाहर हवा। ये सब इंडिया नेपाल के आदमी सब आयल हवा, दर्शक सब भक्तजन सब देखे के लिए। भाई भाई एने गुजारे पड़ते। नमस्ते साथी सब, अभी हम गंगा सागर पर छी और यहाँ के दृश्य सब देखो। चलू आरती बुझाई भ गेल उनके सेल्फी पॉइंट बना दे। गैंग सब अंकिता है ना आरती भ गेल बुझाई इनका लेट से सब तो आदमी गंगा सागर में पूजा सामग्री या मूर्ति विसर्जन नहीं कैल जाए। गंगा सागर है सिंगल यूज प्लास्टिक के सामग्री झोला कप ग्लास प्लेट प्रयोग नहीं कैल जाए। ये अभियान सब है ना जयनाथ अधिकारी दाजो इन्हें शायद के लोग देख तो ये आई गंगा सागर बहुत भ गेल आई पब्लिक के ज्यादा है। नमस्ते साथी सब, बहुते ठाम घूम लेली, अब घुमाबे जाइ छी। एबे जी अपने सबके घुमाबा में 10 रुपया टिकट हवे, देख सकै छी 10 रुपया टिकट। एगो टिकट ला दादी ना सर हम ना छिया। 12:30 बाजि गेल और हम सब आ गेली घुमाबा में। देखिए माहौल भी फुल है। कोनो आदमी खाली है। अभी बाजि गेल 12:30, 12:30 बजे भी एते पब्लिक सब हो। आब एक बजे हम जा रहल छी घुमाबा। जय जानकी माता। देखो ये है ना मामा के दृश्य, सब तक पब्लिक सब है। जय जानकी। तो आदमी सब एगो मंदिर। चलो दीदी। देखिए देखिए सब तर आदमी है वो पैक। चारू कोन पर चार गो मंदिर। उमर से लेके उमर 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 तक सब तरह। देखिए एगो आदमी के शादी हो गई। ठीक है ठीक है, रहते पब्लिक है। नया कपड़ा एते पब्लिक सब सब फोटो घींच रहल है की शादी हो। पंडित जी भी है। पंडित जी पंडित जी बात चले। पंडित जी के गरियावे के भी बाकी है। गरिए फर्ज साली फर्ज आ नहीं मंदिर साली के फर्ज या नहीं बात जाए ना जुदाई के जूता चोरे जूता चोरे चोर ए बाबा के देखो बाबा आओ बाबा आओ आओ बीच में आओ। चलो साथी सब है ना भीतरी देखबै छी बाबा के भीतर की की दृश्य। ओ बैग वाला अंकल जी साइड में म्यूजियम है राम सीता के बने ओ होलो। भैया ई मरवा दे ई सब उठैया ले जा भैया चलू तो साइड हो सब साइड चल देखो भी छी अपने सबके चारू साइड से दिल। साइड हो जय हाँ एक बेर मेन गेट पर चलू। इनका साइज है चलि आयल छियै मंदिर है। बरु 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 जय माँ जानकी की जय। जय श्री राम। नमस्ते साथी सब, अभी 2 बाजि रहल है और है ना हम मेला उला देख के चलि एलियै और देख शॉपिंग कर लेलियै। एहिमे एगो जूता स्पेशल किनल और एहिमे स्नेह सब हो। और आइ के वीडियो है ना एते तक देख दिलियै अहाँ सब, ढेर ढेर धन्यवाद। एहने अपना भाई के साथ सपोर्ट करी। Blog thanks for watching this video. जय श्री राम।